चंद्रमणि बाबू तेहन रसक धार बहेलथि है एहि संध्यामे जे अहाँ सबके आब कोनो भाषण कोनो शब्द नहि नीक लागत, लेकिन किछु जरूरी बात तऽ बतबै पड़त जाहि लए अपने सब छी। सबसँ पहिले तऽ हम धन्यवाद दै छियनि सुनीत ठाकुर जीके जे मैसामके अध्यक्ष छथि आओर हुनका सङ्गे विजय बाबू, राहुल जी, जे एहन सुन्दर प्रोग्राममे आमन्त्रित कयलथि, जे इहो बड़का भाग्य जे अपने सबके दर्शनके मौका भेल, किएकि ई जे प्रोग्राम अइ अहाँके मैसाम आ जे अपने सब लोक छी, ई विशिष्ट नहि, अति विशिष्ट लोकके ई सम्मेलन अइ, ई संगठन अइ। ई जे अहाँ साहित्यकार, कवि, लेखक, मिथिलाके जान छी, प्राण छी, से एहिठाम अहाँ आइ उपस्थित भेल छी, ताहिके लेल बहुत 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 धन्यवाद। आओर चन्द्रमणि बाबूके तऽ की कहल जाय, अहाँसभ तऽ हुनका धारमे बहि गेल छलहुँ हेँ। आओर ई सभ दिनसँ ओतेक सालसँ हमहूँ जनै छियनि, 12-15 सालसँ, लेकिन आइ जे हुनकर रूप देखलियनि हेँ, गीत गेनहार, कविता लेखक, हुनकर सब किताब हमरा लग अछि, लेकिन जे गीत गबैत आइ हम देखलियनि आओर जेना अपने सब हुनका प्रवाहमे बहलियनि, से हमरा बड़ा आनन्द देलक हँ आओर अपनो सब इएह आनन्दमे बहल छी। हुनकर बहुत रचना छनि, समाजके लेल बहुत योगदान छनि, आओर लेकिन आब हम एकर कनि उल्टा साइडमे जाइ छी, जे आइ विशिष्ट आदमीमे विजयो बाबू सब छथि, शैलेन्दरी छथि, आओर सब गोटे सब गोटे अयबे कयलहुँ हेँ अहाँसब, लेकिन जे विशेष बात अइ, किएकि समय बहुत भऽ गेल अइ, हँ हमरा लगैए जे चन्द्रमणियो बाबूके कनि शॉर्टकट करऽ पड़लनि, हँ नहि तऽ आओर किछु सुर सङ्गम बढ़ितै आओर अहाँ सब आओर बिना नटुआके, बिना नाचवालीके देखैत हुनके सङ्गे तरङ्गमे बहि जैतहुँ, लेकिन जे वस्तु स्थिति छै से समझऽके बात छै। जे इहो एहि बातके स्वीकार कयने छथिन, अपना अथीमे लिखने छथिन, जाहि दिनमे एकेटा गीतसँ, एकेटा कोनो फिल्मसँ, एकेटा कोनो काज कयने लोक महान होइ छै, हिनकर एकेटा गीत ततेक फेमस छनि, मंगलमय दिन आज है, जे हुनका कतहु पहुँचा सकै छलनि हेँ, लेकिन ई एहि बातके खुद स्वीकार कयने छथिन, एहिमे लिखने छथिन, टी वी तऽ रहै नहि, से बिना दूर संचार यूट्यूबक जतेक हमर गीत लोकप्रिय भेल ओ उल्लेखनीय अछि जे ओहि समयमे जो संचार माध्यम कतेक सशक्त रहितै तऽ परिणाम किछु आओर चकित करऽवला होइतै। तऽ ई सोचियौ जे मने हमसभ मीडियासँ कतेक दूर छी। वएह मीडिया अहाँके सब चीज हम देबऽ चाहि रहल छी, लेकिन अहाँके जोड़ऽ पड़त हमरा सङ्गे। हमरा मानि लिअ हम पाइसँ करै छी, लेकिन अहाँ 10 रुपैआ खर्च नहि करबै महीना लए, 25 रुपैआ महीना लए खर्च नहि करबै, केना कऽ जुड़बै अहाँ? अहाँके एहि समाज लए NCR वास्ते हम मिथिला मिलन देलहुँ। एहिमे उपनयन, विवाह, जन्म, छठिहार, कोनो समारोह, तकरा सबके हम जोड़ऽके कोशिश केलहुँ जे अहाँ सब एहिसँ जुड़ू, अहाँके सबके मालूम रहत ओ प्रोग्राम। अहाँ सब खाली अहाँ सब वास्ते देने छी, लेकिन नहि जुड़बै तहन अहाँ मीडिया केना आगू बढ़बै? मीडिया कहऽके मतलब खाली अहाँ एहि पत्रिका आओर अखबारसँ नहि मतलब अइ, अहाँके हम बड़का फिल्म देबऽ जा रहल छी, ओ फिल्म मामूली नहि अइ। जे अहाँके नहि भेटलै एखन तक अहाँसभ की मिथिलामे फिल्म देखै छलहुँ हेँ, कनिआँ अयली कनिआँ गेली, लेकिन हम देबऽ जा रहल छी ऐतिहासिक फिल्म जकरा सभ समाजसँ जोड़ऽ चाहै छी। ताहि लए नाम आइ बाजियो दै छी, कोनो बात नहि। ओहिमे सलहेस आबि रहल अइ अहाँके, जे ऐतिहासिक फिल्म, छठि मैया आबि रहल अइ अहाँके, आल्हा रुदल आबि रहल अइ अहाँके, कोशी आबि रहल अइ, कोशी मन्दाकिनी, जकरा जे ओ जे फिल्म रहै राम तेरी गंगा मैली, तहिना कोशीके लक्षण छै। लड़कियोके ओहिना छै ओहिमे हीरोइनके, आ नदियोके ओहिना छै। तकर बाद विद्यापतिके 1964मे एकटा विद्यापतिके फिल्म आयल छै, लेकिन ओ सिर्फ राजा शिव सिंह सङ्गे आओर रानी लखिमा सङ्गे खाली ओ फिल्म भऽ गेल छै, खतम भेल छै। लेकिन हमसभ विद्यापतिके ओ नहि जनै छियै जे बच्चासँ लऽ कऽ बूढ़ बूढ़ भेला तक हुनका की भेलनि। बहुत जानै छियै तऽ सिर्फ हमसभ चर्चा करै छी हुनका गीतके, उगनाके आओर किछु दृश्यके। लेकिन जे विद्यापति लड़ाकुओ रहथिन, सेनापतियो रहथिन, पुजारी रहथिन, भगवानके भक्त रहथिन, गीतकार रहथिन, सङ्गीतकार रहथिन, हुनकर दू दू टा पत्नी रहनि, ताहि सबके बारेमे हमसब एकदम अनभिज्ञ छी। ताहिके बारेमे हमसब फिल्म बनबऽ चाहै छी जे अहाँसब ओहिसँ जुड़ब, हमर समाज जुड़त, जे मिथिलाके आगूके कोनो चीज भविष्यके वास्ते हम जोड़ऽ चाहै छियै या बनबऽ चाहै छी, से सिर्फ हमरा 5-6% या 10%के आबादीसँ नहि हैत। हमरा जाबे तक पूरा समाजके नहि जोड़ऽ पड़त, जाबे हम समाजके नहि जोड़बै ताबे नहि हेतै। ताहि दुआरे अल्हो रुदल आबि रहल अइ अहाँके, ताहि दुआरे सलहेसो एहि दुआरे आबि रहल अइ। अहाँ समझि सकै छियै सलहेसके की कारण छै, के लोक जुड़तै, के देखनिहार छै, के ओकरा लोक देवता मानै छै। तऽ मतलब ई कहि रहल छी जे अपने सब गोटे जे बुद्धिजीवी छी सब एहिमे सहयोग होइ, सहयोगी बनू। आओर जे मीडिया हम ऊपर देबऽ जा रहल छी, फिल्म, OTT, एहि तबमे सबमे अहाँ सब कनि जे सहयोग भऽ सकै। अहाँ एकटा किताबे लिखबै छी, 500के ऐड दियौ, कोनो प्रोग्राम होइए 100के दियौ। हम सिर्फ जोड़ऽ चाहै छी लोकके। हम जे कार्यक्रम शुरू केलहुँ हेँ ओ तऽ हेबे करतै, चलबे करतै, ओकरा हम बन्द नहि करऽ जा रहल छी। लेकिन ईसब तऽ अपने सबके वास्ते अइ, अपने सब ओहिसँ नहि जुड़बै तहन आगू नहि बढ़त। इएह सन्देश हम खाली देबऽ चाहै छी। लेकिन हिनका सबके कहबे केने छलहुँ हेँ जे एतेक गीत नादके बाद हमर भाषण नहि नीक लागत, हम जे किछु बाजब, लेकिन जे कहऽ चाहै छी हम जोड़ऽ चाहै छी, एकटा मञ्च अहाँके देबऽ चाहै छी। ई मञ्च अहाँ मैथिल समाजके रहत, अहाँके रहत, अहाँ सबके वास्ते रहत। बहुत धन्यवाद, नमस्कार।